ये यहाँ टेंशन केला करै छियै? रुकू ना, एक घंटा सिर्फ हम 10,000 रुपया लऽ कऽ तुरंत चलि एली। ए पैसा लऽ कऽ अपना सब सिनेमा देखब, आइसक्रीम खाइ। बाप रे बाप, ई जुग जमाना साफ खराब भए गेलै। ई अत्याचार सब सुनैत सुनैत हमरा दिमाग खराब भए गेल। पैचो देखलहुँ तऽ आँखिके नजरि फुटि गेल। बाह रे बाह, थबोली वाली, बड नीक बेटी तू रखने छह। अरे बाप रे, हे भगवती, हे भगवान, हे मातेश्री, हे महेश्वरी, हे माता बागेश्वरी, हे माता सकरेश्वरी, हे कंकालिनी मैया, एहन बेटी समाजमे नहि होइके चाही। सबके बिगाड़ि देलक भाई। 1000 छौड़ा ओहि छोड़ी पछाड़ी लगल रहै छै, भुंटी पछाड़ी। एहि धबोली वाली के कोनो अथी नहि छै, घर वाला विदेश में छै, लेकिन धबोली वाली के एक रत्ती लाज शरम छै जवान बेटी का एना ओना छोड़ि दै छै। बड़ी गलत बात, बड़ी गलत। जाइ छी हम धबोली वाली का खुद के कहबै डायरेक्ट, चाहे हमरा गारि पढ़ा कुछो करे या नॉर्मल बात, हम सही वाला लोगे नहि छै। हम पंडाल तोरे से हमरा के माइक फुट गेलै, मरियो मरि जाय। अरे धबोली वाली छा कि नहि छा? कोने गेल हो? कतऽ छ? घरेमे छियै तऽ। ओतऽ छ। तू गाम के रहत हो, तू तऽ उजाड़ि कऽ नाश कऽ देलक, गाम के बर्बाद कऽ देलक। एगो एहनो काम करै छ? हैं? हम कथी केलियै? की नहि केलक तू? आँय? हम कथी केलियै? सौंसे गाम बुझि जो हल्ला भए गेलैया। हैं? बेटी के नहि सोचै छ, कोन कुल खानदान के ओ छ? हमर बेटी छियै, अहाँके पोती नहि भेलै? पोती भेलै तऽ भेलै, गाँव समाज के जे छियै हम से छियै। अहाँ नहि समझा सकै छियै हम ओकरा? समझा सकै छियै। अत्याचार से छोड़ि देने छ, भरि गाम बेटी वायरल भऽ गेल। के नहि बुझै छ थबोली बाटी के बेटी एहन चालू भऽ गेलै से घर के नहि सेट भऽ। हमर तऽ बाते नहि बुझै छै उ। जहिया से अहाँके बेटा गेल विदेश तहिया से हमर बात बुझै छै गोदा? एको दा हम जे जे कहै छियै से से करै छै? बेटा रह, भतीजा रह, छौड़ा ने चलि गेल विदेश। अड़ोसिया पड़ोसिया के लोग काम छै, यहाँ पर समझा के कहना हम लात रखा मारबै तोरा बेटी के, मरल 50 मार। हम कतबो मारै छियै, कतबो कुछ करै छियै, उ समझे तब ने। अल्लाह का- अहाँ तऽ अपना बेटा के तऽ समझा देने छियै, का- एकदम सिखा पढ़ा के भेज देने छियै कि हमर बेटी के जे चीज चाही सब चीज देब। तऽ ओतऽ से पैसा पठा दै छै मोबाइलमे हो कि मोबाइल किनैके हो कि कपड़ा किनैके हो, सब तऽ पठा दैया। तऽ कीनत ना नहि करत, अथी घूमल फिरत। घर के गार्जियन छौ, हुनको सम्हार। 10टा लेडीज और कलाला थू रखो कर कन्या। बड़ी जुलुम होइ छौ बेटा। हे गाँव घरके लोग छौ, हम पड़ोसिया छियौ, बाप पिती छै से तऽ बुझै छौ तू, लेकिन घरके सब घरके गे दैया, गे दैया, कहता सब दिन आबै छै हमरा घरमे उलहन। एहि छोरी का- बाप रे बाप, गाम का गेने नाश कर देलक, नाश। हे तुलसी माता, अहाँके सब दिन हम पूजा करै छी, फिर भी हमर दिक्कत मजबूरी नहि बुझै छियै। कहू तऽ, हमर जे एकटा बेटी छै एकदम आवारा भए गेल छै, मतलब एते बिगड़ि गेल छै से हम की कहब। एते टेंशन होइए, हमर बेटी एते टेंशन दैए, हम की कहू अहाँके। अहाँ तऽ सब चीज बुझिते हेबै। सब दिन सब दिन आबैए ओकर टेंशन उलहन, आबैए की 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 घरमे लोग आबैए कहैए हमरा। हमरा तऽ टेंशन से कपार फटल जाइत रहैए। अहाँ एते मजबूरी नहि देख रहल छियै। अहाँके नित्य दिन हम पूजा करै छी। कहू तऽ, हमरा पर दया नहि लगैए? रुकू ने, आबै छियै। हे पैसा लऽ कऽ, पैसा रहतै ने अपना गोजीमे तऽ जे मन हेतै से करबै, बुझलियै ने? जा, पूजा करू। माय गै, एना सुन ने, कथी कहै छी तू? पूजा के नहि छोड़ ना। कतऽ गेल छली? कतऽ गेल छी ओहिके टेंशन नहि लेबू। कथी लेल टेंशन लगै छै? आँय? टेंशन। ई तू मोबाइल में कथी हल्ला हल्ला करते रहै छै? छोरा आर से बात केना करै छै? आँय? गै, तू कैला हमर दिमाग खराब करै छै? तोहर हम दिमाग खराब करै छियै? हम नहि सुनै छियै से? आँय, गाम समाज के लोग सब आबै छै हमरा घर में उलहन दै ले, एको रत्ती लाज शरम होइ छौ? गै मम्मी, तोरा के कथी करबो से हमरा पर तू एते खिसियाइ छी? हम पहिने हम मेन बात हम मोबाइल तुला। के कथी कहलकै? हाँ। बदाम चौरसिया छै ने होटल के, सब गेल छलै हमरा घर पे। कथी कैलको? कथी कैलको? कथी करलकै? हाँ। तोहर बाप के पगड़ी धसे से तोरा बड़ नीक लगै छौ? आँय? कत्ता धसि गेल का हम देखै छियै? कहाँ देखै छी? हाँ। नहि देखै छी? नहि। बाप तऽ विदेश चलि गेलो तोरा छोड़ के, हमरा कपार पर बोझ के चलि गेलो ये, बुझली ना? गई हम लड़की छी, वही ज्यादा टेंशन होइ छै आ उहे लड़का करके तो तोरा कुछो नहीं होइतौ। तोरा मोबाइल के कीन देलियो कथी लए? आँय, छौड़ा सबसे हेलो हाय करे ला? आँय? तऽ गई कथी भऽ गेलै? हाय दै छियै। तोहर हेलो हाय से हमर घर के इज्जत बर्बाद होइ छै से तू नहि जानै छी? आँय, गई पप्पा तऽ पैसा कमाइते हो तऽ कोन इज्जत तोहर बर्बाद भऽ गेल? पैसा कमाबै छै तोरा ले खाली नचका नचका मोबाइल चाही तोरा? आँय, आ रिचार्ज चाही महीने में, कतऽ से दै छै रे? आँय, सब कुछ नहीं जल्दी जल्दी 10,000 रुपया ला। कथी ले? कथी ला? हाँ, कथी ले? गई बुक किनबे ला ना। गई मियाँ सब, तू बुक किनबही कि रिचार्ज करबही, कथी करबही से कहने। तू मार छी कैला? मारबो ने तोरा, कथी ले मारबो से? मोबाइल ला तऽ पहिले। मोबाइल ले छिन कह दै छियौ, तू तऽ ठीक नहि होतो। सनका जाइ तू? आँय, कथी के सनका जाइ छियै? कहै छौ ने मोबाइल ला। नहीं है तऽ नहीं है। गई मियाँ सब, एहि छौड़ी से हम केना के जीतबै? ई लखबा वाला जल्दी 10,000 रुपया दऽ दे, नहीं तऽ ठीक नहीं होतो। तोरा 10,000 चाही? गई ओना सुन, एना सुन न। कथी बला? ओना कतऽ जाइ छी? आँय, ओना कतऽ जाइ छी? पहिले मोबाइल ला तऽ हमर। श्रोतागण, हम बलराम चौरसिया जे ढङ्गके ई चालि कृति एहि बचियाके देखलियै, एही ढङ्गके सिस्टम चलि रहल छै दुनिआँमे। ताहि दुआरे एहन ढङ्गके देखी तऽ तुरन्त आबिकऽ ओकरा गार्जियनसँ कम्प्लेन करी, जाहिसँ समाजके सुधारक हइ ओहि तरफ रहैके चाही। ई नहि गुमसुम भऽ कऽ समाजके नाक कटि जाय, समाज घृणा भऽ जाय, एहन काम करैके कहियो कोशिश नहि करब। केहनो हित हइ या दुश्मन है, ओकरा चेतना दे के अवश्य कोशिश करबै जाहिसँ समाज सुधार हेतै। फैमिली कॉमेडी बलराम चौरसियाके अपने सब्सक्राइब लाइक जरूर करबै। Thank you.